बाजू की बात है ए बाजू की यौ एहने दमाद है से कुर्सियो देलक एते केला के बाद अहाँके बैसै ले हाँ, रे किया ने देब अहाँ आखिर हम अहाँके ससुर छी आ यहाँ हमर दामाद छी आ आदर केनाइ अहाँके फर्ज बनै है जब ससुर आ दामाद के रिश्ता अहाँ जोड़निये छी तो पहले हमर गप पूरा सुन लिअ तकर बाद कुछ बाजब कहू कहू बात बाजब अपन बात के पटकू बीच में आइयो कल रक्षाबंधन के दिन छै कल आ हम तीनों भाई मिलके अपना बहिन के कुछ दै छलू ताहि कारण अहाँके बेटी विवाद केलक हन अब अहें बताओ रक्षाबंधन ककरा साथे होय के चाही पहिले ई बताओ ककरा साथे मनबै है यौ रक्षाबंधन तऽ जे छै अहाँके श्याम बाबू साथे यौ बाजू ना हाँ। रे रक्षाबंधन पर्व जे है बहिन आ भाई के पर्व भेलै ना भेलै ना हाँ हाँ भाय बहिन के पर्व ई भेलै बात अहाँके सटीक बात भेल चलू एतऽ तक छै कन सही भाई जवाब। बहिन के पर्व भेलै हाँ, नोट कऽ लै छी हम ई बात चलू। हाँ सही भेल बिल्कुल सही जवाब अहाँ देलू आगे बढ़ू आगे बढ़ू भाई के फर्ज की बने हुए के दिन में दै के भाई के फर्ज हाँ रे भाई के फर्ज तऽ एते बनै छै कि ओकरा जे है धन दौलत रुपैआ पैसा जे मन होतै से दऽ सकै है दऽ सकै ना गहना होय जेवर होय साया होय साड़ी होय जते चीज इच्छा के ऊपर छै बुझलियै कि नहि बुझलियै सही बात कहलू अहाँ हाँ अरे जकरा जे जुड़ते से देते देते कि एकदम नहीं देतै एकदम देतै आ से हम अपना बहिन के देलू तीनू भाई मिलके तै कारण अहाँके बेटी विवाद केलक हन हाँ, ई होय के केना? चाही ई होय के चाही हैं अरे किया नहीं करबै बा आँय? पहिले बहू की पहिले बहिन से बात है सुई है बात सुनियौ है बाप ई के बात की पहिले बहू के पहिले बहिन ए? कहि दियौ पगला गेला हन तू पगला गेला हन हम तखन से नमहाने सबके गलत हम ठहर ठहरबै छलियै आ एखन तऽ सास हई तोरे गलती हौ सब कुछ कथी गलती छै बाबू आई कथी गलती छै हमर आँय? जे भाई बहिन के पर्व है रक्षाबंधन तऽ भाई के जतेक मन होते बहिन के दिए के सब हम गिफ्ट देतै अच्छा। सोना दे चांदी दे रुपया दे पैसा दे हाँ हाँ तो ओहिमे तू अड़चन किया लगबै छी तोर किया पबनी लगबै? हौ से बहू के किया ने लगैबै आँय? बहू ओकर सब दिन रहतै 365 दिन ओकर साथ रहतै लेकिन बहिन काल्हि भरि तक जे बहिन एक दिन ला ओकरा साथ रहतै तै बहिन ला सब कुछ देतै सोना चांदी गहना जेवर आ जल जर जमीन सब चीज देतै लेकिन बहू ला किछु नहि आँय ये किछु नहि। समझदारी नाम के चीज नहीं हो एक बाप माय के जन्मली धिया पुता सब है आय कहियो भाई बहिन पूरा के बात। फर्ज बने है नहीं आ साल में एक बेर अबै रक्षाबंधन पर्व तऽ हर भाई के फर्ज बने अपना बहिन के कुछ न कुछ गिफ्ट देतै तो ओहि लए तोरा किया छतना फटै हौ आँय? हाँ, तोरा हम बोललियै इएह काज करै लए तोरा हम बोललियै इएह लए जे सबके तखा पर के चढ़ा हो सबके तखा पर के चढ़ा दो तू मार के रख दे मार के बाप ने कोई बच्चे भैया शांत रहो मार के रख दे चुप रहू बड़ा खातिर हम लड़ियौ ई तऽ लड़े वाला बात नहि भेलै रे नाजायज बात है तऽ हम जाय कुछो कऽ सकै छियै लेकिन ई नाजायज बात नहि है ई बेचारा सब जायज बात पर ले रहले हन ताहि पर बजनाइ हमर फर्ज नहि बनै है बेटी हमरा ने कहो बेटी हम बुझि ससुराल के गेलियै है बेटी बड़ा अथी से बसै है बुझलही बड़ा अथी से बसै छै हम बुझाबै हमरा बाबू ससुराल होइ छै खाली बर्तन धोइ ले घर में झाड़ू लगबै ले खाय ले बना के सब के नौकरी नहि खिबै ले सबके ये कपड़ा यार लत्ता धोइ ले। पबनी में दै हौ कि नहि से कह कथी आँय? देलक हन हमरा छठि अबै है दिवाली अबै है कोनो पूजा पाठ होइ करवा चौथ, करवा चौथ। करवा चौथ अपना पहिले तोरा पता छ बोल चालीस पूजा हजार में। के 40,000 के मर्दावा हार लेलक हन आ आ ये दुनु साड़ी रे त पायल रे त बैग रे आ ओइ में से 200 रुपया के साड़ी आने ला हमरा ला रुपया नहीं चले एकरा सबके रे तो ये बचिया के जे है माय बाप ये भाई सब ना है तऽ कहियौ हमर जे समझी आ समझिनी दुनिया से चलि गेलखुन तऽ घर के के अधिकार गार्जियन बनतै इएह सब ना आय हम बड़ भाई बड़ भजाई कम से कम मैं दाखिल एकरा मानते अच्छा करत माने कर हमरा हाँ रे बहिन के। मर्दाबा किया न मानबो देखियो, बे दाखिल देखियो केना सबके बोले। बाधा के तो पेट में घा कहिए तोरा तो खुश- कारण कछली कहिए दै छियौ। खुश होय के चाही तोरा तो खुश होय के नमाज चाही। से और हम बहिन के दी। हाँ, देखियो। बहिन ला 40,000 अब के आनि के देलही आ हमरा ला 60,000 के चल सुनगल धुआं देखो। घुटिया चल देबै तऽ धनक के उ जे आगि धऽ लेतै बुझलियै बाबूजी समझा दियौ करै छै बेटी धन पराया होइ है जहिए हम हिनका हाथ तोरा धरा देलियौ एकर तू संपत्ति भऽ गेलही एकरा घर के तू रानी भऽ गेली रोगताइन भऽ गेलही बुझली कि नहि अब ई जे कहै छथुन सएह बात के तू अमल कर आ नीक जकाँ ससुराल में बस आ रस बुझलियै कि गलत बात पर हम नहि अथी इलेक्शन लऽ सकै छी। अब दोसर आदमी तऽ ना बुझ गार्जियन सब होइ है जे ठीक से बेटी शादी समझाओ, कोनो बात ठीक कहलक से। आ ललक के बजलक आ समझै वाली नहीं है। हम नहीं जाने छी कुछो, समझ गल होने तू नोन तेल लगा के देबू। ये बताइए, ये तू हमरा नहीं समझे के किया ना कोशिश करै छी? मर्दावा के हम बाद में देखबी तू देख। तोरा हम देखा दो, देखा दो। गुस्सा शांत भऽ जेतै। देखा। अच्छा, जा दी, जा दी। बात करे है का देख लेलिए ना आँख के सामने में। सब देख लेलिए। देख लेलिए ना। देखू नमहान की एनाहिते होय के चाही। की करबै, अपने समझदार लोग छी, बुद्धि से काम लिया। अरे ओ मरछिया आदमी है, बुझलियै? कोनो कोनो बात पर झनकटा नहीं करे लगै है, गुस्सा से तम तम करे लगै है। गुस्सा से कहियो कताल देखै छियै जे नथनी फूले लगै है, बुझलियै? साँस फूले लगै है, दम फूले लगै है गुस्सा से। लेकिन जे 2-3 घंटा के बाद अपने उठि कऽ बिना कहले ओ खाए लगै है खाना। है तऽ एहन छल बेटी तऽ हमरा सबके किया नहि बतेलौ यौ? किया नहि बतेलौ? सब कमजोरी नहीं ने बता सकै छी रे। कोनो कोनो बात एहन होइ कि झाँपि पोति कऽ बाप माय रखै है, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे एहिके चिन्ता करैके जरूरी है। अभी ओकरा पीच गोटा ठंडा दियौ, ओ अपने भूख लगतै रातिमे उठि कऽ खा लेतै, बस बिहाने से अहाँके नीक जगह काज धंधा करे लागत। सही बात। बस दुनू श्याम फेर से मेल मिलाप भऽ जाय। सही बात। हाँ, सही बात कहै छी। अच्छा। अरे हम गार्जियन छै, सब ओकर लक्षण जनै छियै ना। सही। ठीक है भैया, जाय। हाँ हाँ। अथी से कम अथी से अहाँ बुझनुक लोक छी, बुझलहुँ कि नहि? ठीक छै। ओकरा बात पर जे है अथी नहि करू। बाबूजी। अरे ठीके कोई कहै बात भैया। नहीं। बाबूजी। बाबूजी, गोर लगै छी। खुशी रह, खुशी रह। जे गलती साल दिया से माफ कर। रे अहाँ तऽ लक्ष्मी लोक छी, बुझलहुँ कि नहि? किया तऽ जे अहाँ बिहारमे अपना एलियै। माय बाप के तीन तीन गो जे इच्छा छै, तीन कठिया भाई छियै आय आ एकटे पर से बहिन। चौकटिया बहिन, चौकटिया बहिन। हाँ। बाबूजी, हाँ हाँ। चलै छी, चलै छी। ठीक छै, ठीक छै। ठीक। आयल जाल करब बाबूजी। ठीक ठीक। ठीक छै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आय एहन होय के चाही पिताजी जे बेटी के ओतऽ पर कोनो झंझट होय, कोनो मामला होय तऽ जाकऽ समझाबी बुझाबी, ई नहि कि जाकऽ आगि लगा दियौ जोर से। एहन नहि हेबाक चाही। हर पिताजी के फर्ज बनै छै कि वहाँ पर जे झगड़ा